ई सौतीन सबके हम बेटा के चिबाए खा लिए सौतीन सबके। ई जे सौतीन सब एते हमरा बारे में आगि उठाबे सौतीन सब, ई सौतीन सबके बेटा के चिबाए खा लेब हम। सौतीन सब हमरा बारे में आगि उठाबे है, फन्ना कहते चिन्ना कहते मौगी सब, मौगी सबके हम बेटा के खा लेबे, ओ मौगी के हम सैं के खा लेबे। दुर्गा जी के भोग जेतै ओकर घर वाला, ओकर बेटा बेटी सब जे दुर्गा जी के भोग, उ भोगी उ मौगी मौसम मात भऽ जेतै। हे दुर्गा महारानी, तू जे ओकर धुइयां देखेब हमरा तो तोरा हम खस्सी चढ़ेबा, खस्सी खस्सी उजरे खस्सी चढ़ेबा। मौगी सब कहते पंचायती बैठाए पंचायती बैठाब, गे भाई डाही गे सैं खोटी, ककरा पर तू पंचायती बैठेबी? मुखिया सरपंच पर उड़े छी, मुखिया सरपंच के तो तू वैल्यू दै छी गे सौतीन, हमने वैल्यू दै छी। उ हमरा तो एहिमे रहै छै सौतीन, चोली में रहै छै मुखिया सरपंच के। सौतीन सब कहाँ के नहीं तन गे मुखिया सरपंच करा सौतीन, रुक सौतीन देखाबै छी हम। जाइ छै टोला में कहला के मौगी हमरा आगे हीरो बनतै, मौगी के हम देखा देबै खेलते, मौगी हमरा आगे हीरो बनतै गे, हम अपने हीरो छियै, हीरो छियै। हमरा बारे में उल्टा सीधा बोलल मुखिया सरपंच हमरा आगे बोलत, जाइ छै टोला में कहला रुक करे किया सौतीन सब करे किया हमरा बारे में बड़ बड़ बजत करे किया झगड़ा ला बजत करे किया सौतीन सब कहाँ के तन उ करे किया कम दिखा दे ककरा गाय पर छी गे के सौतीन तोरा केला हम गाय तो पर बेटा सौतीन ने मर जतौ तोरे बेटा मरतो सौतीन के ककरा से आगे खेबो सौतीन ओए, हमरा उल्टा सीधा बोलै छी सौतीन। तू बैठ अपने 10 गांव घूम के गया तू छी बैठ घुमा छी सौतीन। सौतीन तोरा हम के सौतीन हम मारबी सौतीन, सौतीन तोरा मारबी ही सौतीन सौतीन हमरा एकरा बोलै सौतीन के हम बाजियो के सौतीन तोरे नाम तो कहल को सौतीन देखू तोरा बेटा के सौतीन बेटा खेबो तोरा सौतीन बेटा का खेबो। सौतीन का सौतीन। जो सौतीन अपन तू जो तू जो सौतीन सौतीन कहाँ के सौतीन तन कहीं के। हमरा बारे में उल्टा सीधा बोले बेटा खा सौतीन लो सौतीन खेबो सागे खेबो बेटा खेबो सौतीन तोरा से खेबो। बेटा मत सौतीन गे बेटा सौतीन मत। हम क्या कहबो भवानीपुर वाली जाइ छौ बजा के आने ला सौतीन बोला रुक गा सौतीन अखन गए रुक हम ना सौतीन आबै छौ बजा के, रुक। सौतीन कहाँ के तन के सब सौतीन सब उल्टा सीधा बोलत रहे सौतीन हमरा बारे में बेटा मरते सौतीन तोरे के बेटा से मर मरते जो, सौतीन जाइ के छौ बजबे ला हम ई मरे वाला कत्ता गेल है से सज्जी ई काम बेट हमरे खौ पर की भवानीपुर वाली झगड़ा लगबे तो तू गे सौतीन ओकरा तो झगड़ा के लगा दै छौ कुछो कुछो बजै छै हमरा मारे छल हम की रास्ता में कहलिए झोटा पड़ के पूरा माथा दुखाय है हम की कहलिए कथी कहली झगड़ा लगबै छी सौंसे सौतीन हमरा तो उ नक्षत्रपुर वाली कहल हाँ, छले चली नक्षत्रपुर तो देखी तो के चली। का कहे तोरा अभी मारलो को रास्ता में छौ मर्दनिया मौगी जे है जे मोछ वाली मौगी सौतीन सब पुरवा सा करा सौतीन सब उ ओकर मोगी के नाम ला उ मोगी के नाम सौतीन पुरवा सा करा सौतीन हैं गे सौतीन गे खींच के कतऽ मारबे गेल सौतीन सौतीन कतऽ आयल छौ बजबे लागल की छौ पूछ सौतीन तू पूछी ना तोरे सौतीन। नाम कहले कहले छली सौतीन ने तोर तार कामे है हाँ। निशानी लगावे बस गे सौतीन तोहर काम हुआ निशानी कहलको त भवानीपुर वाली कहल के हमरा तो नक्षत्रपुर वाली कहले छले हां तोरा से फरियाद सौतीन कहे लगे सौतीन का कहतन सौतीन हमरा तोरा के बेटा खेबो से खेबो सौतीन मार ली मार मेरे सौतीन तो खर मार सौतीन कखन मार सौतीन के मार सौतीन के मार मार सौतीन के मार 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 सौतीन no, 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 no. सौतीन कहाँ के बेटा खा तोरा बेटा खेबो सौतीन कहाँ के मार सौतीन के मार सौतीन कहाँ के ए सौतीन तू ना झगड़ा लगल सौतीन कहाँ के तोर हैं सौतीन पूछ ना तोरे नाम के सौतीन कहाँ के तन सौतीन कहाँ के तन ई जे हम सौतीन के पूछे तोरे नाम के सौतीन कहाँ के बेटा खेबे से खेबे सौतीन कहाँ के तन सौतीन मार मार देलक सौतीन सब मार देलक हमरा मार देलक सौतीन सब मार देलक सौतीन सब कहाँ के तन हे भगवान सब सौतीन सब हमरा मार देलक धोखा पकड़ पकड़ के जाय जी हम केस करेला सौतीन सब के सब सौतीन हमरा मिल के मार देलक ओ भगवान ऐ सौतीन सब के बेटा के कहलो जाय छी हम पुलिस थाना में कहला सौतीन सब मार देलक हमरा साल तऽ इलेक्शन तते टफ भऽ गेलै अपना पंचायत में जी मुखिया जी साला के 10 लाख रुपया खर्चा करऽ पड़ल। एहि बेर मुखिया जी अहाँके एते पैसा नहि खर्चा करऽ पड़त। अते जनता सब तते काज काम कऽ देने कऽ छियै देने छियै मुखिया पंचायत जी में, एते ने जे घर घर इंदिरा आवास बांटि देने छियै। मुखिया बाप जी रे। मुखिया जी ऐ, की भेला की भेला की भेला? उठा उठा उठा, कत्ता के कत्ता के मौगी मौगी सब छै? छतरपुर वाली है, एगो मोछ वाली है। अच्छा सब चलो तो चलो सब देखिए, मौगी मिलके हमरा मारि देलक। चलो सरपंच साहब देखिए कनी। चलो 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 मुखिया जी, बाप रे चलो। बाप, ओहो ला छतरपुर वाली नाक कान कटा के राखि देने छै, पूरा बड पंचायत के घिना देने छी। बड़ नट्टिन छै की यौ कहू? मुखिया जी, बहुत नट्टिन छै ओ औरत। तऽ परेशान परेशान भऽ गेल छी। महीना में 10 दिन तक 10 आदमी बजबै लए आबैया जे सरपंच साहब मुखिया जी कनि चलू पंचायती कऽ दियौ। चलू मुखिया जी, कतेक की करबै अपना आ सबके सब तऽ महिला के ओकरे से झगड़ा होइ छै। समस्या तऽ से नहि छै, बहुत नट्टिन छै यौ कतेक मुखिया जी। बदमाश भऽ गेल छै ई बहुत औरत, बदमाश छै उ। की कहू, पूरा पंचायत के घिना के राखि देने अइ। एते नीक हमर पंचायत अइ आ तै पंचायत के घिना के राखि देने ई लछत्तरपुर वाली सब। तहिया से खाली झगड़े झगड़ा करैया, समझ नहीं खाली अबैया ई झगड़े केना झगड़ा एकरा करैया। एहि बेर नहि तऽ एकरा हम पंचायत से बाहर करवा दै बाहरे छियै। कऽ देबै पंचायत से एकरा सबके बाहर कऽ देबै। सरपंच मुखिया पर कूदत मौगी सब गांव घर के मौगी सब गे अपना बल पर कूद ना सोतीन, अपना बल पर कूद सोतीन। सरपंच मुखिया जो ना सरपंच मुखिया से बियाह कर लिया सोतीन, ओकरे संगे रहिया साईं डाही सब जो ना सैं तऽ नीक नहि लगो, सरपंच मुखिया नीक लगो। हाय नारायण सरपंच मुखिया, सरपंच मुखिया कि थाने पुलिस गे सौतीन, अतः हम अपने हीरो छी हीरो सौतीन। सरपंच मुखिया थाना हमरा की करत सौतीन कहाँ के तन हमरा थाना सरपंच के तऽ जान लगल रहे सौतीन दिन रात कहाँ के तन सौतीन सब, सौतीन सब हमरा थाना के धमकी दे आ सरपंच के मुखिया के आबद ही सरपंचो के देखाबै छै आ मुखियो के देखाबै छियै, उठा उठा पटकबो सबके मौगी हमरा तो कमजोर बुझा सौतीन सब कहाँ के नहीं तन के। चलू तऽ देखिए। चलू मुखिया जी चलू। बाप रे बाप, नाक कान कटा के राखि देने पूरा पंचायत के ई औरत सब। गाँव से एकरा बाहर कऽ देबै। बेटा के खेबे सरपंच मुखिया सौतीन सब कहाँ के तन, सरपंच मुखिया के बोलाबे सौतीन हाँ? सब कहाँ के तन। चल तऽ देखिए। आ सरपंच जी की भेलै, बैठू। की भेलै? बैठू, पुछियौ ने सौतीन सब से की भेलै, हम कथी केलिए? कथी के लड़ाई झगड़ा हमरा छै अहाँ बारे में सबके? कतौ सुनलियै आइ तक जे उ मोछ वाली मौगी ओना है, ओना है, सरपंच मुखिया जी कहलियै आइ सौतीन सब हमरा बारे में आगि उठाबे ओना के फन्ना चिन्ना 10 टोला में हमर सौतीन हमर नाम बदनाम करे ओना के ओना के रहे। देखियौ मुखिया जी ई हाथ फोड़ि देलक, ई फोड़ि देलक, झोंटा पकड़ि के देखियौ केना केस लिरबी कऽ देलक। देखियौ। अच्छा जे है से ठीके है, लेकिन अहाँ के बारे में बड़ शिकायत अबैया हमरा लग। की शिकायत सर कहियौ ना? पूरा इलाका में अहाँ झगड़ा करे घुरै छियै सब औरत सबसे। मतलब हम बड़ खराब, हम गाँव में सब नहीं तऽ रहियै। अहीं के नाम कहैया बार बार। उ सौतीन के तऽ बेटा के खेबे हमर नाम बार बार लेतै। सौतीन सब तऽ अपने खराब छै, हमरा की खराब कहत? आबऽ दियौ, पूछा दै छियै मुखिया जी के सामने में पूछा दै छी। हाँ तऽ ठीक है सरपंच साहब, पूछथिन हुनका से हमरा। इहो आयल छल, इहो बेचारी गेल छल, एकरो मारे गेली अहाँ सब। बजा के लबै छियै। और ठीक छै, बजेने आबऽ तऽ। बजेने आउ, तीनू के बजेने आउ। की कहू मुखिया जी, बड मारला, माथा दुखाया, तीनू मौगी मिल के हमरा रोड पर बड मारलक हन। अच्छा ठीक छै, से अखन जब दूध के दूध आ पानि के पानि भऽ जायत, आबऽ दियौ ओकरा सबके। ठीक छै मुखिया जी। हैं? तऽ सौंसे तऽ सुनै छियै अहीं के नाम। से देखियौ ने मुखिया देखियौ जी। या देखियौ सब आबि गेल, आबि गेल इहो लेडीज सब। पुछियौ ने मुखिया जी, पुछियौ ने। की भेल जे बताबऽ तऽ सब? आब तू बीच में आउ, बीच में आउ अहाँ। खुश रह, खुश रह। ई की भेलै? मौगी बड़ जब्बर। ई मोछ पूरा वाली गाँव मौगी के खाली मौगी सबके तीनू बेरा कोई के मारलक हमरा सबके, एकरा तऽ बेसी मारलक। ई मोछ वाली मौगी कोन? मतलब हम बरसा में जाइ मुखिया जी, बरसा में जाइ बताउ अहीं। आ कहै छलै हम केकरो मारबे नहि केलियै। हमरा तऽ नहि बुझल छल जे ई उठा पटकल के मुखिया जी हमरा मारलक, ओकरा मारलक, ओकरा मारलक। हम अकेला मौगी भऽ के तीन गो मौगी कतऽ से देखबै अहीं कहियौ? आइ तऽ ई तीन आदमी तोरा अकेले मारि देलका? पुछियौ। तऽ हमरा से जब्दर है ना मुखिया जी। तो तीन आदमी छक, तू अकेला है, अकेला कहीं जीतता है तीन आदमी से? जीत जाए, मोछ वाली मौगी है ना। झूठ बोल छै तू सब। तो पूछ लियो एकरे दुनू से। हिनका से पूछियो मुखिया जी, पूछियो हिनका से। की भेलै तू सब बताबऽ? ई अकेले ई दुनू मौगी के पटक पटक मारल के, हम गेलियै छोड़ाए तऽ हमरो मारल के। सब मौगी एक पेट केने छै मुखिया जी, हमरा घर से भगवेला। सब मौगी एक पेट केने छै। अरे कहियौ तीन आदमी से अकेले नहीं जीतै ई। ई अकेले पटक पटक के सबके मारल के रोड पे। एकेटा बात गीते गबै जात एके तीनू आदमी के मारलकै। आ अहीं कहियौ मुखिया जी, हम अकेले मौगी भऽ के तीनू कतऽ मारबै अहीं कहियौ? एगो मौगी मुखिया जी ई हाथ पकड़ने है, एगो झोटा पकड़लक, एगो टांग पकड़लक। की काज भेल? एहन काज निकल जाय जा। बिना मतलब के टाइम खराब कर के हमरा सबके। मौगी हमरो घीच के मारलन। बाप रे बाप, नटिन मौगी है। की सब सुनै छी? ई सब नीक लगैया गांव पंचायत में? मुखिया जी, अभी तक हम माथा दुखाया, तीनू मौगी मिल के माथा पकड़ के मारल। ये नौटंकी बाज है। नहीं ई सब काज नहीं करिया जाओ, सब आदमी मिलजुल के रहू। जे पंचायत के मुखिया हम छी ने, हमरा केकरा की दिक्कत है से हमरा लग आओ ना अहाँ सब। जे फैसला करे मुखिया जी, अहाँ फैसला कर दियौ मुखिया जी, अहाँ के फैसला हम मानू, उचित माने मुखिया जी। बुझि गेलियै? अहूँ सब एकरा दिसन आइ के बाद झगड़ा नहीं करबै। बार बार तऽ फैसला हमरे कऽ से दै छी अहाँ झगड़ा सबके, तैयो अबै छै। बिना मतलब मुखिया जी गाय पड़त रहै को सब। अहाँ एतऽ बैठल छलियै, कुछ सुना देलकै की? काय? ई सट के बैठल तऽ बड़ नीक। काय? हाय चुप, की बात छै? बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, हे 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 मुखिया जी, मुखिया जी, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, ए मुखिया जी, बचाओ, मुखिया जी, बचाओ। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, आप छोड़ दा, आप छोड़ दा, आप छोड़ दा, देखियो आप छोड़ दा, चलू चलू, अरे बाप रे बाप, चलू यौ मुखिया जी। अहीं कहियौ मुखिया जी, हमर कतऽ गलती है कहियौ अहाँ। कोन करम केलहुँ, कोन करम केलहुँ जे ई मुखिया बनलहुँ? आइ के बाद No, हम no, मुखिया no, तुखिया no. नहि करब। मुखिया जी, हमर गलती है मुखिया जी। चलू चलू, हम